राशि फल में लिखल है धन लाभ। घर वाली में कथी लिखल है? सुख कार्य में, सुख कार्य। अच्छा अच्छा, हम सुख तो वो हो सुख। आय के राशि तो ठीक है। पेपरो वाला सब सब मोबाइल में, जते मोबाइल में जे आयल उहे सब छापि देलक। काम धंधा तो न है। देखिए तो मोबाइल में बसिया भ गेल तब पेपर में आयल, कुछो नहीं। आजकल पेपरो वाला सब मेहनत कोनो जगह नहीं देखाई, मेहनत पैसे। विदेश के तो बात आरो छोड़ दियो, सब दिन तो लड़ाई होते, तेल नेपाल में बढ़ते। कृषि व्यवसाय में प्रबंध कैल जाता है। भैया प्रणाम। अच्छा, प्रणाम प्रणाम गुरना रे, कहता भोरे भोरे। भैया तोरे लऽ लियो हम। हमरा ला? हाँ। हमरा ला कैला ला? कोनो काम रहलो बा? हमरा 25,000 रुपया के एते जरूरी भऽ गेल ग, ओहि दुआरे अयलियै। अये बैठिया। 25,000? हाँ। कैला बैठबा? कैला? हेबे नहीं करे तो बैठ के कोन काम? केना में कहा न भैया हो। सुना ना, सुना ना। हाँ। 25,000 कनी बहुते नहीं भऽ गेलो? ओहि बेरी 50,000 लेने रहियो तो आखिर देर बेसी लगली से नहीं। रे वो 5 कट्ठा खेत रहलो तब न भेलो वो पूरा। हाँ। हैं? आब तो हमरा तो नहीं बुझाय तोरा 20,000 के संपत्ति होतो। ए एगो 1 कट्ठा हमरा नमसारी भर रहले परसुए चारम दिन। कतऽ से उड़ के चलि अलै? छले एगो। के रहल के चौक टपै गेलो से तोहर नाम में चलि अलो? रे सिखाब नहीं हमरा से, कहि दै छियो, लाला बनाइते हम नहीं छियै जे हम आइ लगानी लगबै छियै। हाँ। एक लगाओ आ 4 पाओ कतऽ से? तो तोरा हम बुरा लेबो तब ने। रे बहुते लोग बुरे ने रे, अभी तो भाई कुछ मांगे जाए छियै तो कहीं मुद्दे दे देबो, मुद्दा पसंद ले वाले रे लिए बेर में बाव काका हाथ गोर तोड़ गेलै। अभी दिए बेर में जे हले त चौकी पर जो फल्ला ल जो, अरे काल तू हो तो ओना करबे से हमरा विश्वास तो नहीं होइया। ए हमरा केकरा से संपर्क, तोरा से बढ़ के आरो दोसर से है संपर्क? हमरा कुछो होइबो करे तो तोरे कहै छियो। आय पुलिस फौजदारी जे काम होय से तोरे हम कहै छियो, तो हम दोसर लग कैला जाए? आइ 2 रुपया के काम भेल के तब न अलिए तोरे ल, अहू से पहिने तोरे ल अबै छलिए। से तो ठीके कहै छे तू। हाँ। अरे विपद कथी पड़ि गेलू से कह ना। आब जवान बेटा है, जवान पुतोह है, आब ओकरा सबके शौक सोहर तऽ कनिका देखऽ पड़लै। वही लागी कि 2 रुपया खाए लागी कि और कथी लागी चाही। आय रे, आ बेटा तोहर कतऽ रहै? नहि देखै छियौ। ओकरा विदेश पठाबऽ लागे छियै। अब ये दू चारि ओहू में कनिका घटि गेलै तऽ कनिका 2-4 हजार खैबो करबै आ 20,000 रुपया वही बेटे के काम लागी है। एहन काम में तऽ सहयोग करक चाही, मुदा बेसी टाइम हम नहीं लेबो से कह दै छियौ। हौ तोरा मंजूर हौ? हाँ। कह। हमरा मंजूर है। नहीं होते तो 1 कट्ठा जमीन हमरा ये 4-5 दिन के हमरा नामे पर चलि अतै। उ भेले भेले आ नहीं भेले तऽ बेटा पठत तऽ ओहि में से दऽ देबो। तू एगो बात फरिया के कह। हाँ। उ जे तोहर घर हौ, हाँ। उ केकर नाम में से कह? उ कनिया के नाम में है कि। दूध उड़ के? हाँ, कनिया के नाम में है। अच्छा, तो कनिया के नाम में एना कर। हाँ। पाई तो हम दऽ दै छियौ। हाँ। उ कागज में हाँ। कनियो के सही चाही। तू पाई हमरा दऽ दा, तोरा सही के जरूरी नहीं पड़तो। जेनाही अतै तेनाही हम तोरा दऽ देब। आ ई दूध उध वाला रह दह, बुझल? आ ई 1 कट्ठा जे 4-5 दिन में हमरा नाम पर होय वाला है, वो है तोरा हम कह देबो। हाँ। सा एकरा दऽ देबै तऽ सर दिए थोड़ी न सकते बिलेटे जल्दी आ सुन। हाँ। पैसा के तऽ विरोध हम कऽ दै छी। हाँ। मुदा हाँ। समय में जे ढौआ नहीं अतौ तऽ बुझि राख हम के छी, जानै छै ना? हाँ, हम जानै छी लाला जी के, के नहीं जानते हो? सीधे। हाँ। हमर जतो पहलवान। हाँ। आ सीधे घर खाली करके सीधे। हाँ हाँ हाँ। हरिद्वार कतौ जेबै से अपन सोचिए। हाँ हाँ हाँ। मंजूर? एकदम मंजूर। रुक कहिया रह, हम लऽ के अबै छी। इनका निमन से लके या कोई देखे नहीं। कते टाइम लगा देलकै। दे और ना। हाँ भैया। पाइ तऽ दै छियौ। हाँ भैया। जे कहलियौ, हाँ। समय में जे नहीं एतौ, जते बात कहलियौ, हाँ। तऽ दिमाग में तऽ राखे लेने हेबै। हाँ भैया, वो तो दिमाग में हम रखे लेने छी। लाला जी के ढौआ के बुरा देती। आइ तक कोई पैदे नहीं लेल गया। हाँ। रे आ सुन। हाँ, कह। ले पाइ गिन ले। बाप। पूरे 25,000। तोहर गनल, तोरा पर विश्वास नहीं तो हम तोरा ला अबे नहीं करती ने। पूरे 25,000। गिन ले, फिर कहिए कि महाजन कतौ नहीं, कम नहीं, दे नहीं, देलक। नहीं। महाजन आ लाला जी में बहुते फर्क है ने भैया। अच्छा, जो जो। जाओ। जे जल्दी जल्दी अपन काम निपटा, निमन कर। होते भी, प्रणाम। अच्छा, खुश रह। यात्रा तऽ भाई जेने राशि फल में कहल गया तेहने भऽ गेल। आइ के दिन तऽ नीक नहि बीतल। आइ कतऽ गेली? घरे नहि छी आइ? कनिका भेराइटी भेराइटी सब बनाओ। हमे अहाँके गोर लगै छियौ। हाँ, कह ना, बौआ सब केना आँय? एहन ठीक हौ गे माय? कनिका मनिका पैसा पठा दे ना। देखी ना, घर में तो कथू नहीं खाओ लागे, मरे छी। तऽ तेहन घर में हमरा बियाह कऽ देले से राति खाइ छी तऽ दिन ला झोंकै छी आ दिन खाइ छी तऽ राति ला झोंकै छी। एक बेर के ई बुढ़िया के आनै, एक बेर के इतना खाइ ला दैये, खाओ लागे नहीं दैये भरि पेट। ई बुढ़िया एक नंबर के नमकीन है। कथी कहियो तो? हाँ, आँय एहन कनिका एगो बेटी रही तऽ कनिका सोचि समझ के बियाह करे के चाही ने। एक ही तऽ चदरा वाला घर में बियाह कऽ देले आ दुनिया के ठंडा लगे से हो ये तो ये। हाँ, देखी नहीं, एको गो चूड़ी नहीं। ओकरा से मांग के आए हम एगो चूड़ी पहन लिए, बुझलिए? नहीं अलता है, नहीं सिंदूर हबे, लिपस्टिक तक नहीं हटि गेल है। कतू नहीं क्रीम त्रीम, कतू नहीं, सब कतू नहीं हटि गेल। हाँ, पठा दीते तबे ने लेतिए। आ बुढ़िया तक किछो कीने नहीं दै, खाली अपने बेटी के दैत रहिए किन किन के चोरा चोरा के हमरा से। कहीं देख तऽ कहीं मांग नहीं ले। ओहि दिना कीन के लऽ तऽ हम चोरा के नुका के देखलिए तऽ सब कीन के अपना बेटी के दऽ देलकी। घर में हमरा लागे कतौ एगो टिकलियो नहीं रह दी। टिकलियो नहीं है कहाँ ने, कथी नहीं है का टुकली नहीं है। तेहन तो घर वाला नहीं हो, कमा के नहीं दै है। सुन ना, हैं, आ देखो तो केहन बात बजे किनका है। फोन राखता, हैं? हम बाद में बात टुकली करबै। नहीं है तो लिपस्टिक नहीं है। एगो है नहीं, केहनो के टिकली। कतै आनि के देबे करे हो हमर घर वाला ने। हैं, कतऽ से आने, जतऽ से लबै, फेर तऽ खाय ला दै हो आ सब शिकायत अपना नैहरा में कऽ दैया हमरा घर के। एहने पुतोह चाही? ना, एहन सास चाही कि चोरा चोरा के आनतै आ सब बेटी के सटतै आ पुतोह के कथू नहीं देतै। तऽ बेटी के नहीं दो? आँय, हमर घर वाला दै तऽ अपना बेटी के दै छी, तऽ तू अपन घर वाला के कही जे हमरा आनि कऽ दिह। हमरा देतो कमा कऽ घर वाला तब ने हम तोरा देबो आनि कऽ। तऽ हम अपना मतारी के नहीं कहबै तऽ? तऽ मतारी के कही तऽ दै हो आनि कऽ। जे सब करे छै शौक सिंगार, खाय छै पिए छै हमरे घर में। हमर माता के बहुत दिन हैं? चावल पठा देने, पैसा पठा देले तऽ सब जाके निपटा देली आ अभी हमरा से झगड़ा करे तऽ मतार के बियाह कऽ देलहुँ हमरा घर में तब ने खाय ला दै हो, पठा दै हो, घर वाला के ला ने कमाई हो? आँय, कही घर वाला के कमाई ले। तऽ हमर माता के पठा देलके पैसा तऽ अहाँके हमरा देबे के चाही ने कि अहाँ अपना बेटी लागे शौक सिंगार के कीन के पठा देब। बेसी नहीं बात बोलो, जो चुपचाप घर में बहुते धंधा पड़ल है। धंधा कर गो, जो बैठ के खाली मोबाइल में बतियाइत रहैया, खाली जे है से है बतियाइत रहती। चुपचाप धंधा कर गो। के करतो? तोहर बाप आबि कऽ कऽ देतो कि मतार आबि कऽ कऽ देतो घर के धंधा? हमर बाप माता के कथी लागे करते से? हमर बाप माता के कथू जान। जो चुपचाप कर गा, सब चीज पड़ल है। हम जाइ छियौ आ नहि जे भेल रहलो अबै छियौ आ नहि भेल रहलो तब बुझियौ, हम जाइ छी। कही कि नहीं, भगवान हो, कहिया हमर दिन पलटे भाई? बुढ़िया तो तेना ने बजी है, थाए ने लगी अब। आय कम से कम एक जल्दी से वीसा चलि जैतियै तऽ इहो विदेश चलि जैतियै। विदेश चलि जैतियै तऽ जेब दूगो रुपैआ होतियै, आ हाथ में तऽ एको गो रुपैयो नहीं है। अच्छा काम सब ओरिया दे। टोल सभे टोल, सुनु यो मामा, सुनु ये मामी, फूटल ढोल सभे टोल, फूटल ढोल।